हाय रे रहो मछरी हम तड़का खेबौ कखनी, हाय रे रहो मछरी हम लाब मछली बनतै त खै। हाय लाब लालका उलका सब मंगा देबै लालका। आइ खाने नहीं बनबै, खिसिया के खाने नहीं बनबै। आँय मर्दवा के कहै छियै माछ लाबि देला, ई माछ लाबि देला, सारा माछ नहीं लाबि दिया। सब दिना आलू के झोर खो ना, खाली बादाम के तरकारी खो ना। कथी छी कथी? आँय अथी छी लोक ओ खाइत खाइत मोन भरि गेल, हमरा खाली आलू के झोर खाइत खाइत मोन भरि गेल। खाने नहीं बनबियै। आँय अथी अपन तऽ कथी खाना दिया तऽ कोइ भी नहीं बनबियै। की भेल ये बेलना चकला पर वाली, किया गुस्सा में छियै? लाउ ना खाना उना बनेलियै, लाउ खाइ ले लाउ लाउ। बाप रे बड़ी जोर से भूख लागल है। जा किया ने बजै छियै? मानी बाजा के मन करिया। अहाँके नहि बाजैके मन करैया? नहीं। अरे हम नहि अहाँके झगड़ा केली नहि कुछो, तऽ बाजैके मन किया नहि करैया? ए चुपचाप नहीं रहू से कहि दै छी हम, अहाँ तऽ बजेबे नहि करू हमरा। रे भाई तो आइ कहाँ कहियो आइ कहाँ झगड़ा भेलै जे अहाँ मुँह फुला लेलियै? झगड़ा के मुँह जे अथी तकने फिरैत रहै छियै। हाँ हम से नहीं गेल छी, हम पागल भऽ गेल छी, झगड़ा के उनुस तो की तरह छी की कब झगड़ा करबै। अच्छा कोनो बात नहि, कथी भेल से कहू, कथी भेल, किया मुँह लटकेने छियै, किया नहि बाजैके मन करे? हमरा माछ खाइ के बहुते मन करैया, आ यहाँ के कहै छी तऽ लाइफ नहि दै छी हमरा, खाली कहै छी आलू के झोर खाइ लागी। ओ तऽ अहाँ माछ खाइके मन करैया ताहि लए अहाँ रुसल छियै? हाँ। तऽ एहिमे रुसैके कोन बात है? आँय कोन बात है रुसैके? रे अहाँ प्यारो से हमरा कहि सकै छियै ने कि जे से माछ खाइके मन करे कनि माछ आनि दिअ। तऽ हम माछ हमरा लाबि देबै? अरे अखन जाइ छियै माछ आनै लए। सही है ने? अरे अहाँ मसाला पीस के राखू, हम अखन जाइ छी आ माछ लऽ कऽ अबै छी, लेकिन हमरा कहि दे कि कोन माछ चाही अहाँके। रोहु माछ। रोहु माछ? हाँ। अच्छा ठीक छै, जतऽ मिलतै ततऽ से हम आइ मछली लऽ कऽ अबै छी, अहाँके मछली आइ जे है से खियाइए देब। के दिया के खियाइए देखो देब। क्या नीक छियै ये। वएह तऽ कहैत रहै छी रे कोनो भी काज करी तऽ प्यार से लड़ि के नहि। ठीक छै जाउ मछली ले आउ। जल्दी। ठीक छै। हाँ जल्दी जे है से मसाला पीसू। दिया के दिया हमरा कति दिन से बहुते माछ खाइ के मन छल ग, आइ हमर घर वाला मछली लाबे गेलियै, हम चटिहार ली बना के खबे के माय के माय, आइ हमर छोटा सट पूरा भऽ जेतै के दिया के दिया। तऽ ले छी मसाला सब ओरिया देला। बनुकबा रे बनुकबा, ओ कनिया मौसा। हाँ हाँ मौसा छी अहाँके, मौसा छी। गोर लगै छी हम। खुशी रहू, सोहागवती भवा, सोहागवती भवा। केतिया केतिया कतऽ से बीच ने चललियै, हमर घर वाला गेलै मछली लाबे लागी, ई जाते तऽ पूरा मछली खा लेतै। एक नंबर के छुछुनरा बुढ़वा छै गे माइक में, एकरा केना कऽ बहाना लगा के आ पटबै छी कि नहि छी, बहुते दूर चलि गेलै। नहि छै घर पर। अरे कहाँ गेलै से? बहुते दूर गेल है, 2-3 दिन लगतै ओकरा आबे ने। ओ 2-3 दिन किया लगतै का? आय कोन जा दूर गेलै हन से? हाँ उसके ओकरा मन खराब छै, उहे देखाबे लागी। ओ अच्छा कोनो बात नहीं, हम 2-3 दिन ठहर जेबै का। हाँ जी कोई 2-3 दिन ठहर देबै, ई बुढ़वा तऽ जीबे नहीं करै छै, की करी बनाओ। बुढ़वा के की करी? बनाओ खाना पीना बनाओ। नहीं केना रहतीन, हम तऽ अकेले रहबै ना। अरे की होतै ता, अहाँ बना कऽ देब हम खायब का। हम जे है निचैन भऽ कऽ एलियन अहाँके तऽ 2-4 दिन बैठ कऽ तऽ बढ़िआँ जकाँ खायब हम। नहीं, है ना? जा, जा, जाती ना। बनाओ बनाओ बढ़िआँ से तरुआ बरुआ छानि कऽ देली बनाओ। ये बेलना चंगला पुरवाली लिअ मछली आनि देलू, रोहु माछ छै 2 किलो लिअ। ये चुप ये जा। मौसा आयल छै, मौसा। मौसा आयल? हाँ, चोरा के धरू माछ, चोरा के धरू। मौसा आयल तऽ पूरा माछ असगरे खा लेतै ये। हाँ, चुपचाप रहू। चोरा के पहिले धरू बच्चे के छी। सुनि तऽ नहि गेलै। नहीं, सुतल छी, सुतल। सुतल है? चोरा के धरू छी। चोरा के धरू, चोरा के धरू। सुतल छै, नहि सुनलकै। मौसा, मौसा, गोर लागै छियै, गोर लागै छियै। कखन एलहक? अरे अखने आधा घंटा पहिले एलियो हनका। कहाँ गेल छली? आँय? गेल छली कनि जे है से काज छलै या नहि, ओ जे गिट्टी बालू ला जे है से पैसा छलै बाकी ओकरा लै ले। बोझा। आ तोहर कनिया कहलकै की जे दोस्त संगे गेलै 2-3 दिन टाइम लगतै का, जे मौसा अखनी जाथी। बहाना बहाना मारि कोई के देलियै। चाही ना, हम कहि देलियै गिट्टी बालू वाला लग गेल। कोई धोखा भऽ गेलै कहने। अब की कहिए, अब की कहिए? ये कोनो बहाना मारियौ ना। मौसा हाँ दोसर सने गेल छलियै, दोसर सने। ओ हाँ। आ खा चलि एलै ने कोनो बात नहि कोनो बात कहलियै आबै छह तऽ कम से कम फोन तऽ कऽ देबहक ने हौ। आ ओहि नहि आबि जाइ छह, हमरा आरके पतो नहि चले। आइ रे पतो नहि। अपना घर में हम फोन कऽ के अबियै, आँय फोन कऽ के अबी। ई तऽ अपन घर भेलै का, तोहर बाप जिंदा रहै छलै। हाँ। तऽ संगे सरू बैठ कऽ माछ रे मुर्गा रे अंडा रे ला कऽ मंगबै छलियै, तारी पीटे साथे बैठ से कऽ। तऽ हमर बाबू माछ मांस खूब खाइ छलै, ताहि दुआरे जे है से तोरा खिबै छला। हम सब तऽ माछ नहि खाइ छियै ने जे खिएब। आ ओनाहियो जे है से हमसब जा रहल छियै, हमरा घरवाली के माय के मन खराब छै, ओतहि जा रहल छियै, तऽ तू असगरे केना रहबह? चलि जा मौसा, चलि जा। आ कोनो बात नहि, कोनो बात नहि बौआ। हाँ। ए तू जो दुनू प्राणी अपन सास से भेंट कऽ ली है आ चलि अइहे, तब तक हम एतै पर रहै छी। नहीं, 15-20 दिन तक ले अंधे रहबी मौसा। 15-20 टाइम हाँ, लगेतै। बहुते सीरियस छै हमर माई के। आ तू असगरे एतऽ रहबह भूखे प्यासे, के तोरा खाना बना के खुएता? ई तऽ ज्यादा के? दिन भऽ गेलै का। हैं? कहे 15-20 दिन के बाद घुमि कऽ एतै। सही कह, एको महीना लिख सके, एको महीना। अच्छा ठीक है, जाइ छियौ का। ओना हम आयल रहियौ की हाँ। 2-3 हजार रुपया चला दीता, एको गो रुपया हमरा आइ हो कैला युग में भूर करे छ। आँय हमरा सबके तऽ एक तऽ रोजी रोटी नहीं लगे है, तू आबि जाइ छ पैसा मांगे ला। धनिक मनिक गिरहत आदमी तू अपने छ। आँय? हाइड्रोसिन के जे ऑपरेशन करेलिए हन, हाँ। एकर दवाई के पाई नहीं है हमरा पास में, तऽ कहले जाइ छी एहन तऽ सर तोहर रुपया बेटा बेटी तऽ कमाइ है बाहर में, कहाँ ने पठा देतऽ पैसा? रे उ जे पठाबै है तऽ ओकरा बैंक में जमा कऽ के धेने छै का। एहि बेर जे है दू तल्ला मकान खड़ा करबै ना, ताहि दुआरे। अच्छा तू अपन पैसा जमा कऽ के दू तल्ला मकान बनेबह? हाँ, हाँ। आँय? आ हमरा और लाइब जाइ छ पैसा मांगि ले ने। अरे अपन लोग कथी ले होय, कथी ले होय? जा मौसा, इएह हमहूँ सब सब जाइ छी। जा तऽ, बैस, जा, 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 बुझी, उठाइ रे। हाँ, हाँ, जाती ना। एना किया ठोठिया के बेला रहले हन? ठोठियाबे आँय? कहाँ छियै? मौसा के पानी पियबही, चाय देबही, आँय बैठ के खाना खुएबही तब ना। टाइम नहीं, फुर्सत नहीं। अथी बैग लाओ, बैग लाओ, चलू अपना सब। ताला मारे छी। चल, चल। बुझा, बुझा कतौ जा रहले हन। जाय पड़तै हमरा, जाय पड़तै। अच्छा ठीक है, हम चलै छियौ बौआ। बुझले? हाँ, जा। चलै छियौ का। बुझी। 1000 रुपया ला ना। आँय? कथी? 1000 रुपया। कैला तू हमरा जे है से दिमाग चलो, में खा चलो, के अपना पैसा सब जा रख ना। देख क्या। चल। ठीक है, चल। जा रहल नहीं, भेज दे निकाल लेलकै का। आ ठीक है, चलै छियौ हम। हाँ, हाँ। चलै छियौ। जा मौसा, जा। चलै छियौ का। ओहो घर में ताला मारि दियौ। ठीक। ओहो घर में ताला मारि दियौ। गेलै, चलि गेलै। नहीं तऽ जे मौसा रहिता कहि। चलि गेलै। चलि गेलै, ये चलि बाप रे गेलै। बाप। बारह बना बजे मछली, हमरा जल्दी सब जल्दी बना मछली लिअ, लए जल्दी कऽ जल्दी, जल्दी जल्दी। देखियौ एक नंबर जे है से मछली लेलियै हन, एक नंबर। जल्दी खोलू ने, हटाउ ना। केना थप्पड़ थप्पड़ कर जब चलि गेल, आब थोड़बे अतै। ला, देखियौ। चिचियाइत रहै छै ओतै। देखियौ, अहीं पसंद के मछली लेलियै, अहीं पसंद ये के। दैया, ये दैया। ये के कै किलो लेलियै या? अरे 2 किलो मछली है, जल्दी करो, जल्दी बनाओ ना। ये जाइ छी ना बनबे। ले धोख धा के लबै छी। हम उम्मीद लऽ के आयल रही सरहुआ रे, जे ओतऽ पर जे बनुकवा से किछु पाया करी लऽ लेब आ 2-4 दिन बैठ कऽ खेबो करब। आ से कहलकै कि हमरा जे साउस के मन खराब भऽ गेल हन, जे मौसा हम जाइ छियै। आँय, आ तें दुआरे देखियौ गेलियै आ घुमल जा रहलियै हन। करबो मौसा? अच्छा तो बिरिया रे। हाँ, गोर लगै छियै। हे, हे, खुशी रह बाप रे, एतेक गो बड़का भऽ गेली। हाँ, बहुते दिन के बाद देखलियौ हँ। आ वएह बनुकवा से आयल छलै भेंट करै लए। बनुकवा से? सरू तऽ हमर मरि गेल बहुत दिन पहिले। की करबो, की करबो, आइ निकालि मासा सबके जाइके है, सब जात चियार के चलि जेतै कहलियौ हँ। कहाँ जा रहली हन? जा रहल छी बनुकबे दोसला। बनुकवा, बनुकवा दुनू प्राणी अपन ससुराल जा रहलै हन। किया कहल? ओकरा साउस के मन खराब भऽ गेलै हन ताहि दुआरे। ससुराल जा रहल है? हाँ। के कहलकौ तोरा? अरे अभिये तुरंते 2 किलो मछली लेलकै, कहलकै 200 हँ आजे पार्टी साथी चलते, एहि दुआरे हमहूँ जा रहल छियै। मछली लेलकै हन? हाँ, रोहु मछली लेलकै 2 किलो। बुझहाक, बुझहाक, ई बनुकवा कते छटल है का। की कहलकै मौसा हम जाइ छै का साउस यहाँ पर, साउस के मन खराब भऽ गेलै ताहि दुआरे। आँय तू जा एखनी आ देखा, आ तब मछली चुरा के लेलकै हन का। कहलियौ हँ मासा तो खैला उला है कि नहि? दूर हमरा तो चाय वाला ने पूछलक हन रे। चाय वाला नहीं पूछलक? हाँ, हमरा ठोठिया के बेला देलक हन कि मौसा के टाइम नहीं, बाद में अइहा। अरे तोरी के। चलो, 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 जे है भऽ जाओ तो से है खा लेबा। देखो आइ नहीं टकरे कियो तो तू चलि जेता। चला ना जल्दी। लिअ ना। आइए, केना मछली देलका? तुम्हें ताजा ताजा मछली छै। अरे 250 रुपया मछली देलकै या। पोखरिये पर गेल छलियै, चटाक छीन लऽ लेलियै, अंडे आर दैया के मछली दैया, छै। देखियौ रे, अंडा के माय, अंडा अंडा के हम खबै। अंडा के अलग से राखू, अलग से। हाँ। के दैया, के दैया। लिया कते सुंदर जल्दी जल्दी बना लिया, नहीं जब लोग सब आबि जाइ है तऽ नहि देखैत रहै छियै। बना ली छी हाली। धो न पहिले, धो न नीक से धो, देखो वो अथी नहीं रहो देबै। हाँ रुको, अभी तो नहीं चलाओ, रुकिए। दोस्त दोस्त यौ मछली अभी धोते हैं। अरे बाप रे बाप, रहु मछली है का, रहु मछली है। अरे तू क्या बंग फाट निकल रे, क्या बंग फाट निकल रे? आय तू तो कहली कि हमर सास के मन खराब हो जाय छै का ससुराल। आय अरे मछली मंगे छै चोरा करे, मछली मंगे छै चोरा का। मौसा तू तो चल गेल छल फेर केना हम लऽ गेलियै दोस्त, हम रास्ते में टकरा गेलियै मौसा। अरे सर रे तू केला लऽ के एलियै मौसा तस करे पूरा मछली खा जेते, दिमाग हो कि नहीं? यौ दोस्त ई बात हमरा मालूम रही तऽ मौसा के टोकबो नहीं करती। हाँ हमरा नहीं रहा जानकारी ताहि दुआरे। कोई बात नहीं, कोई बात नहीं। हाँ मौसा। हाँ मछली भने ले लाका, भने ला हमरा खातिर मछली। बाप रे बाप कन्या ला तू कत ओइ में होशियार छ हो, बनो धान त खइह। धोइ धोइ अत्ता नहीं बनेबे, अत्ता नहीं बनेबे। अरे ल जेबै त तोर मौसियो खेतौ घर पर ना, ताहि दुआरे हमरा ल जा पड़तै त पड़तै। ला ला तनी। नहीं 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 ओहो खबै। अहाँ सब मंगा ले, अहाँ सब मंगा ले। मौसा तू कत ल जेबह, ला अत्ते बनाबै छियै खइह। आ मासा हमरो इनवाइट देनी अतिए बना लो नहीं कोनो। हाय रे रहो मछली हम तड़का खेबौ कखनी, हाय रे रहो मछली हम तड़का खेबौ कखनी, हाय रे रहो मछली। जाइ छै का दोनों प्राणी तैर के खेबै। यौ दोस्त कुछो कहू न मासा के, कुछो मौसा लाब मछली बनतै त खइह। लाब लालका उलका सब मंगा देबै, लालका उलका सब मंगा देबै, अतिए अतिए बना ला। ओ कन्या यहाँ छोड़ू। चाची बनबे लागि। अरे अहाँ के मसिया साउस खायत हम खेबै। अरे बड़ बुजुर्ग के खुएबै त अहाँ के भला होत। एम्हर चलू जल्दी से मसाला तैयार करू, हम मछली मौसा से ले छी। जा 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 मौसा। मासा सुना सुना केला भागे, केला भागे भागे छ बौआ तू मंगा लिहा, तू मंगा लिहा का जाइ छौ का तोर मसियो खेतो हम। जा हां मासा हरुका ना। हां हां मासा कथि खाना सारा बाप के अलवा तोरा इनवाइट द के हम बड़का गलती केली, बड़का गलती केली। हैं यो दोस्त हमरा मालूम रही त मासा के लके नहीं थी। कहलकै या हमर सारू रहला त रोज रोज मछली खियाबैत रहला। एहने बात कहलकै त हमरा मुंह से बोला गेल। बोला गेलै त बढ़िया केली। हमर घर वाली के कते दिन से मन लागल छलै आ एतो मछली आनने रहियै आ से ई कंजूस मौसा आबि के पूरा मछली लऽ के चलि गेल। हम इहो के व्यवस्था रहलियै कह लेने आ ललको के जो तू मछली लऽ के आगो जो पकड़ पर से आब तोरे लाबऽ पड़तौ 2 किलो मछली लऽ के अबिहे। ठीक है। बाप रे बाप एहनो होय के चाहिए। आइ बुझियो मौसा के चाल छिछा एहन होय के चाही। हम आनलियै मछली बहुत से बहुत, चलू भाई नहीं कुछ तऽ जे है से एतऽ बनैतियै तऽ खा लेतै। आ ई पूरा मछलिए लऽ कऽ चलि गेलै। एना नहि होयके चाही। जेहन हमर मौसा केलकै हन तेहन अहाँ सब नहि करब। यौ कर कुटुम्ब लऽ अबै छियै तऽ जे है से जे बनै है से ओ खाना जे है से ओतहि खायल करू आ कोनो चीज जे है से नहि लादि के लेने जायब।